आइयो कतऽ छियै अहाँ? खा लेलियै आ सुति रहलियै कऽ अरे बाप रे, कथी कहै छियै आँ कथी आबू कहै ना तऽ आबू खेलियै जखनी ओइ ठोठे पर छै अखनी खेलियै कनि हँ तऽ आराम बैस करबै कनि कथी कहै छियै आइ धनतेरस छियै अहाँके मालूम यऽ कि नहि यऽ धनतेरस हाँ इहो पाबनि छियै कोनो पाबनि जा सब चीज से अनजाने रहै छियै ई कोन पाबनि छै हम कहाँ कहियो देखने रहियै धनतेरस कहियो ने देखलियै कोइ नहि करै छै कहाँ करै छै बुढ़बो आरके बुझल छै कि नहि बुझल छै केहन गेलियै कानक नहि बुझल। धनतेरस के मतलब ई छै कोइ आइ धनतेरस छियै ने तऽ लोक सोने चानी आ कुछो किनते नया आ जकरा नहि छै से बर्तनो कीन लै छै बुझलियै तऽ जतियै बाजार तऽ चलू ने किनबै जानो तऽ ओहिमे हम की करबै तऽ हम असगरे जेबै बाजार छोड़ि ने दियौ बुढ़वा अखनी जीते छै जे मन हेतै से अपन कर बुढ़वा नहि लागतै बुढ़वा केहन कंजूसी नहि देखै छियै जेतै उ अहाँ कहबै तऽ मानबो करतै कते पाबनि आबै छै कते पाबनि बाप रे पाबनि तऽ जान मारि कऽ राखि देने यऽ हमरा जोड़ैत जोड़ैत तऽ चिते चिते ओ तऽ धैन बुढ़बे छै बाहर उठेना छै बाबू गेलियै कतऽ से क्या गेलै कतऽ गेल छै बाबू गो सब गेल हेबे ओने छै। कतऽ छी दलान मे गो के ने बैठल छियै की भेल यार यार हाँ कथी भेल खा लै छी चलि जाइ छी दलान मे बैठ लै छी नहि तऽ बाज ने की बात सोझ भए कऽ बैठ ने हाँ कही कहै छियौ तोरा आइ कथी छी कथी छी पुतोहु की कहै छौ हाँ धनतेरस छियै तऽ की भेल सामान लाते ने कोनो कीन कऽ बाजार से कुछो कोन सामान कहै जा आ धनतेरस के मतलब भेलै ए कहै छै जकरा जते पैसा कौड़ी रहै छै छौ तऽ छुपा नहि नहि छौ तऽ बिका नहि वाह हे जकरा धन बात तऽ बुझि गेल जे दुनू करक परिणाम हम करै छी कथी लए परिणाम धन छौ तऽ धन बतिया नहि छौ तऽ न से बतिया नहि कर हमरा लग बुझि गेलही ने बाबू कहै के मतलब ई छै पाबनि तऽ तोरा करै पड़तौ ने गो सब हे पाबनि ई कोन पाबनि छी धनतेरस छियै कहै धन तऽ छियै तेरस धन तेरस जकरा पैसा कौड़ी छै ओ द्रव्य किनै छै सोना चांदी हीरा मोती गाड़ी निकालै छै चारि चक्का निकालै छै ट्रक निकालै छै बस निकालै छै हमरो ना निकाल दे हम नदीमे ना चले ना ना पेट्रोल लगतै ना कुछो लगतै ना तऽ लए डीजल लेने ना हे लए लेने एकटा नया चीज भेलै बाप रे बाप की करतै घर के लुटा देलकै ना सके तेना तेना करैत रहै छी ने बाबू हाँ करै छी की कहबो हम तोरा अपना खातिर तू कहै छी ना तऽ नावे कीन ले ओहो भेलै नीके बात लेकिन बाबू एकटा गप कहबो तोरा चलू ने कते श्रृंगार पेटार करै छियै आ अहाँ? सुनू ने ये है सुन की आ सुनू ने की की कोन साल नहि कहलियै तऽ हम तऽ कीन देब सोना तिलहरी बनाबै तऽ नहि कीन देबै चलू ने आइ आइ चिन्ह धनतेरस हँ। की की लेबै सोना चानी के दोकान में ढुका दे तिलहरी लेबै चलू ने कतेक में भए जेतै एक भरि मे भए जेतै हे तऽ एक भरि के तऽ 94 95 हजार टका लगै छै हँ। लाखो रुपया लागि जेतै ओ बना लेबै आ कानोमे कनि बना लेबै हे चलू जे जे सोना चानी आइ लेल जाइ छै हँ आइ लेल जाइ छै चलू ने 2 लाख लगतै तऽ की लगतै हँ चलू ने तऽ हे, देखै छियै ओ सब जाइ छै किनै लए सोना या चानी आ हम ओके एकटा बर्तनो करि दै छी बुढ़वा ओकरा नहि छै से हमता ओकरा नहि छै से हमता बिहाटा पुतहु छियौ अभी हाटा बैठा छियौ हे ओ कमे के किनत कमे के उ लभग आ ई हमरा से गप नहि करै हमरा ये पाँच थान भैंस के चरबै छियौ बजबै छियौ से कतऽ गेलै चौरी में चौरी में धान खाइ छै लोक। सब दूध खा खा कऽ सड़ि गेलै ओ सब सोना रहता चानी रहता घर तिलहरी वाला के कभी पहिले जाब जो कमे के ना टका खौछा मरा कभी से नहि होइ छै घर में खटै छै खेत बाड़ी खटै तऽ नहि भेलै घर में खटै छी खेबो करै छियै केना रहैया के ओ सब नहि खाइ छै ओ सब कथी करै छै सर्विस पेप्सी लेने छौ सब रे कुछो नहि लेबै हमरे उपजल खाइ छ घर परिवार पाबनि तिहार के दिन छै लड़ाइ झगड़ नहि कर हमर घर वाला खेत बाड़ी नहि उपजा तऽ खाइए बगैर से मर जेथिन बाबू एकटा कठौ तऽ सिलबरिया ले ले जा गोबर उठबै मे काम देतौ बा ना हम सुनबै सोना छौ कथी हमरा। बनेबै हमरा सुनबै छौ तिलहरी सोना के कानमे आठना के तोरा बाप के गरी के औन बना के धरा देबो हाथ मे रह ने औन भारी देखै छियै केना बजै छै बुढ़वा देखै छियै एक छींटा गोबर तोरा कपार तोर न जाइ छौ आ ओतेक जेबर लटका के तू जेबही तऽ भारी नहि लगतौ तू तऽ करैत रहै छै ने बाबू छोड़ दे नहि लागत हम कोनो काम ताम नहि छोड़ दिए नहि करबै हम कुछो ओहि नहि नहि करने तऽ नहि नहि करने। जब तोरा नहि करने, नहि करने, छोड़ दिए नहि करने। नहि कोनो काम नहि करबै ऊपर की घर में अखन ये सुनू ई ने। घर में कहीं दसना के घर में चीनी चाह पत्ती नून हल्दी तेल जोड़े छियो। जा ना। मरला में तऽ तोरा हे 8 आना के गेलै ने भौजी बनबै लए। हाँ। एक भरि के 8 आना एमे, 8 आना यानी एहिमे। हाँ। आ तिलहरी जब बना कऽ देबै, हाँ। देखनहार देखतै। हमरा नहि छै टका, तीन टा भैंस बेचना छै, ओ टका हम ई राखब। हेरा सब कुछ सुनै छियै, तू लए के या एक मे दुई करबो है। हम हमरो गाँव छै रे, हम कहाँ दै छलियै? जो ने। हैं? जो। जो न, जो न, सब कुछ घर में ताला नहीं, हम मारि दैलियो घर से नहीं एकोटा चीज बाहर देबो, से हम कहै छियो। कहतै सामान किने बेरमे काम मे तऽ सब टाका बाजार खसि पड़ै छै देह पर। कोना गेल कन्या? हाँ। तऽ की कतऽ होइ छियै? कहे ले। मुँह किया ठंडा देखा के नहि छी? आबो कनि हँसी खुशी से ने बाज ने, हम पाबनि त्योहार के दिन छियै, मुँह लटका ना रहै छी। की ना ना रहै छै? चला, कतऽ गेल? घर में छै। ई गेलै रे, ये कुटबै लए काल्हि आ कहली खुरपी मे धान नहि छै। देखही लोग खेत कटि गेलै हमर, धान झड़ै छै। ई तऽ तू राख जे बुझही जे साल भरि खेबही से ई पकड़ पकड़ ने, राख ने, कहै छियौ। राखल नहि छै। तोरो लए लाबलियै, पकड़ ने, राखि ने ले, अपना से राख ने। जो खा ले जाने तेरा से कहली ने तऽ बात हम राखि देलियौ कि सामान सामाने छियै ने। इएह छै। चाह पिए लए जे छानै लए तू काल्हि खिना छुच्छे चाह पत्ती गिरा देने रही, ताहि दुआरे लए लेलियै संगे संग। देखै नहि छी की करबी, गरीब आदमी छी, गरीब जकाँ गरीब रह ने। छै। पाबनि सब कर। आ बड़का बेटा पुतोह गरीब धन के छै। कथी लए गारि सुनबै छी बाबू? नहि लेबै बाप। नहि लेबै हम, जो। धन के गारि सुनबै छी बाबू? नहि लेबै, लए के चलि जेतै हमरा। की भेलो नहि लेबी? ई स्टील के बाटी गिलास ले लेलियै, चलि। नहि, चानी का, चानी का, चानी का, चानी का। ई गलती भए गेलै हमर, चानी का। कहतै। चल। नहि लेबै, जो। दुनू फरानी का खून चढ़ गेल छौ सवार आय सिखबै छी रे घर में तू फुटानी करे वाला बात। हम जे लाभलियै से बड़ी बेटा, तू दुनू परानी नहि कहबे तऽ ई बाजार से बड़ी फ्री। बाप नहि चिकना। बात नहि चिकना अखन है। बात नहि चिकना से कह दे छै बाबू, तू बात नहि चिकना, धन के गारि नहि सुना। अखनी हम छोड़ देबो चला तू जी रे। अखनी हे जीवते भ सब जीवते भ। तोरा बहुरिया के प्यार में लक्ष्मी सब छथि, ठेल देतौ टांग लए के रे। की करतै ये स्टील के लए कऽ की करतै? नहि जुबै छै। कह लोग एकटा गेलो भैरा भर सोना रखी की दे। चलू ने। अंगना में झगड़ा छै। कथी ले उठा की पटक भेलै बाबू? बाबू? वला गेल गए। गेलो ने भरतार क्याल। हे एने। 2 लाख टका खर्चा भेल। हाँ, कहाँ बेसी भेल? 2 लाख टका खर्चा भेल। बाबू। हाँ। अरे बारे रे, सुन तोहर तहन सुन ले ना पहिले तब। अरे सुन न, अरे ये सुन नहीं तब ना। हम की रहले सुने वाला? एतना या ने कहै छु। 2 लाख अरे नहीं सुनबै तऽ चलि जो। कनिया के छोड़ देना तऽ या हम ने से कहै छी। कोन है ये? बाप रे बाप, ई यौ, तू की समझली जे ई सब दुइये प्राणी गेलै, ओकरा लए कीन देलका आ न छोड़ि देलका? सब लग 1 लाख के जेवर एकरा ला, 1 लाख के जेवर एकरा ला लेना छी, की बुझै छी? से कह के गेल रही अंगना में। कहबो सबके तब एते बुझबही। कुम्हर ये उठले से कह के गेल रही। पाबनि तिहार में झगड़ा लड़े नहि करबुआ, आ बुढ़बो छै तऽ आके ओहिठिना बैठियो तऽ ई हसुआ खुरपी ला के देलकै एकरा के जे जो धान कटिया। तू नहि बुझै छी, एके पौआ केले एक साल खेने रहै छै, तऽ आब ओ पुरना लोग सब बात बैठिए के जेबी तब। कमर हिलेला हो, कमर हिलेला। छोड़ दे ना, ओहिना हेतै सम्पत्ति। हिलते डोलते चल जबी, हिलते डोलते। बूढ़ पुरान से कते लागल रहै छै ओकरा एकरा छोड़ि पछाड़। दही। ना, ना, गेलै तऽ। ना ना ये घर में धान सरतो आ खेबे तू मरिया। मरबै नहि। नहि लगन बुढ़बा। दसना दसना पाल उड़ैया, दसना को देह पर खाल उड़ैया। ओहिना सम्पत्ति, ओहिना सम्पत्ति। चुप रह। बाबूजी, चुप कर ना। कनियो ल ना ना ये छै रे 1 लाख के। दही हमरा सोहे में निकाल के दही। जो तऽ कनियो के दे। ना, ना, घर में पी गई। हम लियो ने अपना आबै छियै। मिलानी के राखब। जो। बुझली ने केहन मिलानी अरे छै? ये सब ये कहानी। तऽ उठेतै ने। तऽ तै नहि कहना छै ने, बाबूजी छै से लड़ाइ लगे। तोहर घरवाला दस कमबै छौ आ उ घरमे बैठल है। घर आँख से ओकरा जना खून खसैत रहै छै, टका यहाँ सटै फुटानी छै। करै छै, यहाँ घर फुटानी में करै छै यौ। घर में ई ने जा जा कनिया जा, मतलब घर में ला लियो तू यहाँ कान आँख में। आँख नहि देखा। एखन नहि देखा। न जो देखी जो अपना से देखी। एखन नहि देखा। हाँ, ई तिलहरी ए है। घर में उने कमबै छै। के कमबै? खेती फलाव के करै छै? के कमबै छै? दुनू प्राणी मरै छै। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी। लक्ष्मी पूजा, दीपावली, छठि, एहि सबके उपलक्ष्यमे, सम्पूर्ण छठि दीपावलीके उपलक्ष्यमे हम अपन जते यूट्यूबके कलाकार सब छियै, चैनल लगैत जते हम कलाकार सब छियै, सब कोइ अपने सबके हार्दिक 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 शुभकामना करै छी। अपने सब खूब बढ़िआँसँ दीपावली छठि मनेबे टा करबै। और आश हमरा के राखने। एक कॉमेडी टीम आ ई चैनल सहित लए कऽ अपने सबके हार्दिक मंगलमय शुभकामना करै छी। नमस्कार। नमस्कार। और बेल आइकन घंटी के दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।